एहन सुतू ना, मौगी जाय जे दे, भऽ जेतै तऽ बाप रे। अहाँके नहि किछो केली। ई गाना के दाइ छियै। सुतू। सुतू। ओकर टांग कोन है, तोहर टांग कोन है? हमर टांग छी, ओकर टांगो छी। देखी देखी, दुनू तऽ हमर एके शरीर के टांग ने भेलै। हट, हम नहि दे जाता। हट हट, सुनू हमरा ना। जाय दे। ये सुतू ना। जाय दे। चल हमरा घर, अपना घर चल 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 चल, देखी। जाउ। नहीं नहीं, जाउ ना। चल, हम अहाँके तेल लगा के मालिश कर देब। चल। सब दिन मन नहीं भरे तोरा, मन नहीं भरे है? है तोरा मन भरै छ? आ 4 साल से छ त मन नहीं भरे है? ये 4 साल से ने जन्म जन्म के रिश्ता जोड़ जन्म के जन्म लिए। के। सातो जन्म के रिश्ता जोड़ के। कतऽ गेलै? स्वामी, स्वामी। देखी देखी देखी, गठो लागे गिर जाबे। देखी, बाप रे बाप, हे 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 हे, बाप रे बाप रे बाप रे, गरे गरे गए। तू सब जिया नहीं देबा हमरा हैं? रे छोड़बा रे, रे कथी के तू हल्ला करे छियै रे? बाबू, हमरा बचा ला, हमर जान खतरा में है। दुनू मौगी टांग चिरै है, एगो हाथ मांगे है, एगो टांग मांगे है। कि कोन जुलुम करे सरवा? करबे जेहने तेहने न भरबे हैं। सालवा दू दू गो बियाह कऽ लेने छ त गिंजन के भोगतै? तू नहि होबी त के हम? हम तऽ दुइए टा के लिए राजा दशरथ, हम तऽ दुइए टा बियाह के लिए, दशरथ जी तऽ 3 गो बियाह केने छलै। रे सरवा, दशरथ जी तऽ भगवान छलै, उ रामचंद्र जी के बाप छलै, आ तू कोन भगवान छ हैं? बाबू, एना कर ने, एकटा बहू के तू रख ले ने। हट सरवा, मारबै एके लाठी कोनो देह ही सोच कटब हमके। हैं, अपना सब ने कटकी के दऽ दियौ ने बुढ़वा। गेदो छी। सरवा नहि कन दू दू गो बियाह कऽ लेने यऽ। बाबूजी, 11 के न देथिन जे प्यार दे। हम बुढ़वा के तऽ पुछबो न करू। चल बाबू, की भेल? तू ही हमरा रख ले ना, दुनू मौगी के छोड़ दे छी, तोरे साथे हम रहबा। तू सरवा कहियो हमरा मलसी में तेल लक कहियो गोड़ दबने हेबे? अखन बाबू के तऽ सटिया के सरवा भगवे के न भगवे तऽ डाँड़ हम तोड़ देब सरवा। नहि चलो सरवा, एला तऽ डाँड़ हम तोड़ देब अखन के हम। रुक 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 रुक, हे जाय कत छी? कनि करू ना। लाउ ना। यो ई नहि। तऽ संस्कार। अच्छा अच्छा, संस्कार। हाँ। तऽ से कहियो ना। आ टुकुर टुकुर ताकै की छै? कनि दबाउ ना। लाउ ना। देखियौ, यो ई ना। तऽ बाय लाइकन। अच्छा अच्छा, बेलाइकन। हाँ। तऽ ठीके कहै छथिन, अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाके है तऽ झटसन मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। बाय।